15 सालमे एकटा बच्चा जवान होइ छै, हुनका मौका भेटलनि, हुनका बाबुए जीके मौका भेटलनि की नहि भेटलै? बिहारके तऽ थौआ कऽ देलखिन, आब बाँकी की छै? ओहि समयके और एहि समयमे की अहाँ सब जे छै से अन्तर देख रहल? अस्पतालके अन्तर, नहि रोड छलै, नहि बिजली छलै। घरे घरे देखियौ जे गैस चूल्हा लए नम्बर लगबऽ पड़ै छलै। कोनो विधायक, एमपी जकरा लिखै छलै, 4-4 हजारमे गैस चूल्हा भेटै छलै। सबसँ बड़का तऽ अहाँके शौचालय भऽ गेल। हँ, अंगने अंगने पहिले आब जे महिला भेटल सब जाइ छै। बाहर जाइ छलथि ने, ओहिके उपलब्धिमे मोदी सरकार, नीतीश कुमार मिल कऽ शौचालय जे देलखिन, ओ बहुत बड़का एकटा उपलब्धि भेलै बिहारके लेल। ओना तऽ पूरे भारतवर्षमे छै ओकर बोले, बहुत बड़का ई सबसँ बड़का काज भेलै। आओर रहि गेलै बिजली आओर रोड आओर पानि, ई जे सुविधा भेटलैए जनताके, तऽ ओहिसँ बढ़िकऽ आओर की चाही? आओर हमसब फेर चाहै छी जे नीतीशके लाबी, जे एहिसँ आओर बढ़िआँ हमर काज हुए। हँ, आब कल कारखाना लगतै। अरे, एहिठाम लोक कहै छै जे कारखाना, रोजगार कहै छै, तऽ रोजगार केना हेतै? रोजगार तखने भऽ सकै छै जे नीक रोड हुए, बिजली हुए, रेलके सुविधा हुए, यातायातके रहै, तखन ने केओ एतऽ लगेतै कारखाना। शौचालय देलकै 2000के, कोन वार्ड नहि लेलकनि हेँ से कहियौन कहै लए। भ्रष्टाचार हुआ सामनेमे देखा रहल छनि। बहुत तरहके एहन बात छै। ई सब जे भाजपा सब दिन एकेटाके थोड़े ने रहतै। पहिले 15 साल ओ लालू यादवके छलनि, फेर 20 साल नीतीश। एहि कातसँ एहि कात, एहि कातसँ एहि कात करै छथि, तऽ एक बेर नया मौका देल जाय, इएह छै। कहै छथिन ई जे नया मौका देल जाय। कहै छथिन एहि दुआरे, केजरीवाल सेहो कहने रहै जंतर मंतर पर, कहलकै नहि हम गाड़ी पर चढ़ब आ नहि हम नहि ओकरा घर हमरा चाही। आ देखियौ, केजरीवाल बेल कऽ कऽ घुमबै रहलैए, सएह हालत हिनको हेतनि। ई जे कहि रहल छथिन, सबके ठकि रहल छथिन। जय मिथिला, स्वागत कऽ रहल छी जागू मैथिल में। एखन हमसब मधुबनी आयल छी और मधुबनी से अहाँ सबके चूँकि ट्रेन में छी, अहाँके देखैत हैत जे सफर करैत हमसब मधुबनी एलहुँ और मधुबनी से पब्लिक ओपिनियन के लेल आयल रही। चुनाव के समय नजदीक आबि गेलैया, तारीखक घोषणा भऽ गेलै हन। एहि बेर बिहार विधानसभा के चुनाव दू चरण में हेतै। दू चरण में पहिल चरण के चुनाव 6 नवंबर के हेतै, दोसर चरण के चुनाव 11 नवंबर के हेतै। मतगणना जे छै से 14 नवंबर के हेतै और एखन तक बहुत रास पेच फसल छै। पेच एहि प्रकार के फसल छै जे गठबंधन होय कि महागठबंधन होय, एखन तक जे छै से सीट के लऽ कऽ जे छै से आपस में घामा घामी चलिए रहल छै। ओहि घामा घामी के बीच हमसब मधुबनी आयल छी और मधुबनी में लोक सब संगे बातचीत करब जे एहि बेर मधुबनी सँ किनकर जे छै से परचम लहरा रहल छै, एनडीए के या फिर आरजेडी के, महागठबंधन के या एकटा नवका जे पार्टी एलै जन सुराज। एखन हाले में जे छै से विधानसभा के चुनाव आबि गेल छै, आचार संहिता सब लागू भऽ गेल छै। की केना देखै छियै एहि बेर बिहार विधानसभा चुनाव के? जकर सरकार छै, सरकार बनेतै। फेर एखन नवको एकटा पार्टी एलैए जन सुराज, ओ सब कोइ पार्टी से चिन्है छै? ओ पहिले परिचय दौ, चिन्हबो लोकके, तकर बादे ने चिन्हतै। जे अहाँ सबके झुकाव नीतीश कुमार जी के तरफ रहतै? बीजेपी के हमसब छियै कार्यकर्ता हम। लेकिन एखन तेजस्वी यादव जी कहि रहलखिन यऽ जे अगर हुनकर सरकार बनै छै तऽ मानि लिअ हर परिवारमे एकटा के सरकारी नौकरी देल जाय। से ई सब गछै छथिन से नहि बुझै छियै? हर पंचवर्षीय ओ सब ओतबे काजे करै छथिन, लेकिन करै छथिन किछु नहि। अहाँ मधुबनीये के छियै? हँ। कोन विधानसभा यऽ अहाँके? बिस्फी। बिस्फी विधानसभा। कहाँ से एलियै चाचा जी? हम यहीं से, मधुबनी डिस्ट्रिक्ट से हैं। अच्छा, मधुबनी डिस्ट्रिक्ट से छियै। मैथिलीमे बाजै छी ने, नीक रहतै। की देखै छियै एहि बेर बिहार विधानसभा चुनावके अहाँ सब? और ई बिहार विधानसभा में की देख रहल छी जे अखन भगवती के दया से मोदी के, नीतीश कुमार जी काज केलथि है बिहार में, बहुत बढ़िया काज केलथि है। रोड, पानि, बिजली, ई सबके बहुत नीक काज केलथि है, जाहि पर बिहार हुनका, नीतीश के एहि बेर दोबारा नहि, तिबारा फेर बैसेतनि। एकटा नारा एखन नीतीश कुमार जी के तरफ से बड़ी जोर शोर से चलि रहल छै जे 2025 फिर से नीतीश, तऽ अहूँ सब सएह चाहि रहल छी? सएह चाहि रहल छी, एहि दुआरे जे नीतीश बहुत फैसिलिटी देलकै है ने। नीतीश फैसिलिटी देलकै है ने। कहऽ मतलब, पहिले जे राजद छलैया, जे ओ अहाँके तेज प्रताप, ओ सब जे जनिते छियै जे नौकरी लेलकै आर ओहिके बदला जमीन लेलकै। आब जखन कहि रहल छै जे हम सरकारी नौकरी देब, हर परिवार में एकटा के सरकारी, तऽ आब सरकारी नौकरी के चक्कर में आब घर घरारी लिखेतै। आब सएह ने हेतै। पहिले तऽ जमीन लेलकै, आब घरारी लिखेतै। लेकिन ताहिके बादो एकटा ऑप्शन तऽ प्रशांत किशोर छै, ओ तऽ मानि लिअ नहि कहि रहलखिन हम अथी देबै। देखियौ, प्रशांत किशोर जे छै ने, ओ केजरीवाल के डुप्लीकेट छै। भरि जिंदगी तऽ ओ विशेषज्ञ रहलै चुनाव के। अखन ओकरा नहि केओ पूछलकै या आ नहि केओ ओकरा पाइ बात व्यवस्था केलकै या, तऽ ओ अहाँके पार्टी बना लेलकै, बुझलियै ने? पहिले तऽ विशेषज्ञ केला, बीजेपी के छोड़ि कऽ ममता बनर्जी के पड़लक, तखन ममता बनर्जी ओकरा सब गोटाके कैंपेन केला ओ, नरेंद्र मोदी जी के, नीतीश कुमार जी के, कलकत्ता में ममता बनर्जी के, स्टालिन जी के, तकर बाद ई, ओ, उत्तर प्रदेश में हर जगह जे छै से ओ केलथि यऽ। एकटा बड़ी नीक बात अहाँ कहलियै यऽ चाचाजी, जे मानि लिअ तेजस्वी जी के जो सरकार हेतै, ओ जे कहि रहलखिन यऽ जे एक एकटाके हर परिवारके सरकारी नौकरी देल जेतै। अहाँ बड़ी नीक कहलियै पॉइंट, जे मानि लिअ पहिने जे छै से जमीन लिखेलै, आब की घर घरारी लिखेतै। जे बचल छै सब लऽ लेथिन, आ बाकी की रहतै? ओ जते 15 सालमे एकटा बच्चा जवान होइ छै, हुनका मौका भेटलनि, हुनका बाबुए जीके मौका भेटलनि की नहि भेटलै? बिहारके तऽ थौआ कऽ देलखिन। आब बाकी की छै? आब बाकी किछु नहि रहलै। आब जे बाकी छै सबके खून चूसथिन की? एकटा चीज हम चूँकि अहाँ सब जे छै से 20 सालसँ पहिने माननीय नीतीश जी बाबूके राजसँ पहिने लालू जीके राज सेहो देखने हेबै अहाँ सब। एकटा कंपेरिजन, चूँकि समय दर समय विकास होइत जाइ छै, ओ बड़का बात नहि छै, ओ समय दर समय विकास होइ छै। ओहि समयके आओर एहि समयमे की अहाँ सब जे छै से अन्तर देख रहल? अस्पतालके अन्तर, ने रोड छलै ने बिजली छलै। घरे घरे देखियौ जे गैस चूल्हा लए नंबर लगबऽ पड़ै छलै। कोनो विधायक एमपी जकरा लिखै छलै, 4-4 हजारमे गैस चूल्हा भेटै छलै। सबसँ बड़का तऽ अहाँके शौचालय भऽ गेल। हँ, अंगने अंगने महिला आब भेटल सब जाइ छै। बाहर जाइ छलखिन हँ, ओहिके उपलब्धिमे मोदी सरकार नीतीश कुमार मिल कऽ शौचालय जे देलखिन, ओ बहुत बड़का एकटा उपलब्धि भेलै बिहारके लेल। ओना तऽ पूरे भारतवर्षमे छै ओकर, बोले बहुत बड़का ई सबसँ बड़का काज भेलै। आओर रहि गेलै बिजली आओर रोड आओर पानि, ई जे सुविधा भेटलैए जनताके, ओहिसँ बढ़िकऽ आओर की चाही? आओर हमसब फेर चाहै छी जे नीतीशके लाबी, जे ईसँ आओर बढ़िआँ हमर काज हुए। हँ, आब कल कारखाना लगतै। अरे एहिठाम लोक कहै छै जे कारखाना रोजगार कहै छै, तऽ रोजगार केना हेतै? रोजगार तखने भऽ सकै छै जे नीक रोड हुए, बिजली हुए, रेलके सुविधा हुए, यातायातके रहै, तखन ने केओ एतऽ लगेतै कारखाना। कारखाना लगतै केना? आब सबटा चीज भेलैए। देखबै जे कारखाना आ एतुका लोक किया पलायन करतै? सबटा एतै रहतै। हँ, केओ नहि, सब एतै रहतै। मधुबनी बहुत प्रसिद्ध छै 2-3 गो चीजके लऽ कऽ। एगो मानि लिअ मधुबनी पेंटिंग कहियो, मिथिला पेंटिंग, जे हमसब चारू कात दिवालो सब पर सजल देख रहल छी। दोसर मखानाके खेतीके लऽ कऽ, आओर मधुबनीमे इंडस्ट्रियल इलाका जे छै से एखनो छै, रोजगारके लेल साधन छै किछु। एहि बेर मधुबनीसँ की केना देखै छियै? चूँकि मिथिलासँ सब साल हमसब देखै छियै जे एनडीए के सबसँ अधिक सीट जाइ छै, जीत कऽ जाइ छै। आओर एहि साल ई चुनाव जे छै से ओ सब कहै छथिन जे ई चुनाव बहुत फैक्टर छै। एकटा मोदीजी जे छै से एकटा नवका स्कीम आनि रहलखिन जे एक देश एक चुनाव, अगर से भऽ गेलै तऽ 29मे सेहो भऽ जेतै। तऽ एहि बेरका ई चुनाव बहुत मायने राखै छै। ताहि दुआरे हमसब चाहबै जे मधुबनीसँ भाजपाके टिकट भेटै आ भाजपा जीततै, बहुत मतसँ जीततै। की हुनकर प्रशांत किशोर जी के की की एहन चीज नीक लागैया अहाँ सबके जे अहाँ हुनका? हाँ, हुनका से एक चीज बात करियौन। आउ ने भाई साहब, आउ, कोनो बात नहि, आउ। अहाँ सब जन सुराज के अहाँ सपोर्ट समर्थन करै छियै, अहाँके अपन विचार यऽ। प्रशांत किशोर जी के कोन एहन चीज अहाँके नीक लागैया जे अहाँ हुनका प्रति जे छै से? सबसँ पहिल बात तऽ ई छै जे ओ मानि लिअ मतलब रोजगार सबके रोजगार लए कहै छथिन जे कि बिहारमे लगायब सबटा। आओर जतऽ तक ई कहै छथिन जे कि ई सब शौचालय देलकै, 2000के कोन वार्ड नहि लेलकनि हेँ से कहियौन कहै लए। भ्रष्टाचार हुआ सामनेमे देखा रहल छनि। बहुत तरहके एहन बात छै। ई सब जे भाजपा सब दिन एकेटाके थोड़े ने रहतै। पहिले 15 साल ओ लालू यादवके छलनि, फेर 20 साल नीतीश। एहि कातसँ एहि कात, एहि कातसँ एहि कात करै छथि, तऽ एक बेर नया मौका देल जाय, इएह छै। कहै छथिन ई जे नया मौका देल जाय। कहै छथिन। एहि दुआरे केजरीवाल सेहो कहने रहै जंतर मंतर पर, कहलकै नहि हम गाड़ी पर चढ़ब आ नहि हम नहि ओकरा घर हमरा चाही। आ देखियौ केजरीवाल बेल कऽ कऽ घुमै रहलैए, सएह हालत हिनको हेतनि। ई जे कहि रहल छथिन, सबके ठकि रहल छथिन, एतऽ ठकेतै। खास कऽ ई ई जे मिथिलाञ्चल क्षेत्र छै। अच्छा भैया, भैया, एकटा चीज अहाँ लगमे हम राखै छी। हमसब मधुबनीएमे उम्हर जे छै से बाहर रिपोर्टिंग करैत रही, ओहिठमा एकटा व्यक्ति कहलथि जे प्रशांत किशोर जी राजनीति ने बिजनेस करै लए एलखिन यऽ। ओकर एकटा उदाहरण ओ जे देलखिन हमरा से, जतेक भी जनसुराजसँ सदस्यता लै छथि, हुनका 10-10 टकाके दऽ कऽ जे छै से सदस्यता लेबऽ पड़ै छनि। एखन 1200 12,000 कैंडिडेट जे छै से नॉमिनेशनके लेल ओहि पार्टीसँ जे छै से टिकटके लेल फॉर्म भरने छलखिन। 21 21 21 21 हजार टका सब गोटासँ लेलखिन यऽ। तऽ एहिके आकलनमे ओ आदमी कहलखिन जे नहि, ई बिजनेस, सुच्चा बिजनेस कऽ रहल है। तऽ ई चीज तऽ ओ पहिले कहने छलखिन जे कि एकटाके भेटतै। आओर जतऽ तक अहाँ कहलियै 10 रुपैआके सदस्यता शुल्क, सब पार्टीवलाके सदस्यता शुल्क रहै छै। कोनो पार्टीके व्यक्तिगत तौर पर नहि सदस्यता लेने छथिन। तैँ कोनो भी पार्टीके जे सदस्य बनै छै, ओ सदस्यता शुल्क देबऽ पड़ै छै। ई कोनो एहन नहि छै, सब पार्टीके अलग अलग अमाउंट रहै छै, 10 रुपैआ कऽ कऽ छै इएह परिवार। अहूँ मधुबनीएसँ छियै? हँ। एहि बेर मधुबनीके मुख्य जे छै से मुद्दा की रहतै चुनावके लेल? हम अहाँके कहि रहल छी, एखन फोटो देखा देब। नीतीश मिश्रा हमर सबके विधायक छथि। हमर घर दलान परसँ रास्ता पैर रखैवला नहि यऽ, एहन हाल छै। एहन रास्ताके सब बेर कहै छथिन एहि बेर बनवा देब, एहि बेर बनवा देब, एहि बेर बनवा देब। हमर घर यहाँ पश्चिमी पंचायतमे भेल, वार्ड नंबर 4 टोला पर रोड नहि छै। दोसरके आओर चीज की कहब? लेकिन नीतीश मिश्रा जी के तऽ मिथिला के विकास पुत्र जे छै से कहल जा रहल छै। सुनियौ ने। नहि, मेन रोड छै सर, दू मेन रोड छै, 20 कड़ी रोड छै, 2टा पंचायत जोड़े वाला छै। ओमे सरकारी रोडमे कोन आपसमे अथी रहतै? आ हम तऽ सामनेमे कहै छियै, आउ अहाँ रिपोर्टिंग कऽ लिअ, कही तखन हमरा फोनमे वीडियो यऽ, हम मिश्रा जीके खुद भेजने छियनि, ओ देख लेता। बिल्कुल। देखियौ, हर व्यक्तिके अपन अपन अभिव्यक्तित्वके अधिकार छनि, आज़ादी छै, सबगोटा अपन अपन विचार। किछु महिला सब संगे हमसब बातचीत करै छी। चूँकि जखन हमसब विभिन्न जगह जाइ छी तऽ ओहिठुमासँ हमरा सबके ई बात आबैए सामने जे ओहि समयमे अपहरण, महिला सबके, खास कऽ महिला सुरक्षाके लऽ कऽ बहुत बात आबै छै। चाची, महिला सुरक्षाके लऽ कऽ जे छै से हमसब सुनै छियै जे आइसँ 15 साल 20 साल पहिने महिला सब चार दीवारीसँ बाहर नहि निकलै छलखिन यऽ, ई सब सुनै छियै। लेकिन आइ जे हमसब देख रहल छियै, ओ एखन मानि लिअ रातिके 8 बाजि रहल छै आ सबगोटा महिला सब जे छै से सबगोटा छथिन। तऽ ई केना देखै छियै एहि नीतीश बाबूके राजके आओर लालू जीके राजके, की केना देखै छियै अहाँ सब? नीतीश जी के राजमे तऽ बहुत विकास भेलैया, हर तरहसँ हमसब संतुष्ट छी, लेकिन किछु विकासके आओर जरूरत छै। जेना हमसब बाहर रहै छियै आ गाँव अबै छियै तऽ घर घर ताला लागल छै आ आदमी नहि भेटैया, ककरा लगमे बैसू, ककरासँ बात करू? ओहिके लेल की व्यवस्था भऽ रहल छै? कमसँ कम हरेक घरमे एकटा परिवार जे छै से रहै, लाइट जरै, बत्ती जरै, एकरो लेल किछु व्यवस्था होइ, जेकि हमरा व्यक्तिगत खलैया। जहन हम टाटासँ अबै छी तऽ हम सोचै छी 2टा बूढ़ छथिन 2 आङनमे, ओ मरि जेथिन तऽ आगाँ के रहतै? ककरा लगमे आदमी बैसतै? तऽ ओहि लेल की हेतै? हमर इच्छा अइ जे ओहूके लेल किछु आगाँ काज होइ। तऽ ओहि लेल तऽ वएह हेतै जे महिलोके रोजगार भेटनि, जेंट्सोके भेटनि। तऽ एहि तरहक किछु होइ जे कि हर घरसँ एक सदस्य कमसँ कम लाइट बत्ती जराबऽ लए अपन घरारी पर रहथिन, नहि कि देश छोड़ि कऽ हमसब परदेश गेलहुँ, अपन गाम घर छोड़ि कऽ आ परदेशसँ विदेश चलि गेलहुँ, तऽ पलायन कहिया रुकत? अच्छा, अहाँ बड़ी नीक बात कहलियै, रोजगारके सेहो जरूरत छै। एखन माननीय नीतीश बाबू जे छै से जीविका दीदीके जे छै से बहुत बेसी प्रोत्साहन कऽ रहलखिन यऽ घरेलू उद्योगके लेल। जेना अपना सबके मिथिलाके प्रसिद्ध छै तिसियौरी, बिरिया, बहुत रास कुम्हरौरी, अदौरी सब, ई सब बना कऽ आब तऽ फ्लिपकार्टके माध्यमसँ सेहो सप्लाई चलै छै। तऽ एहि चीजके लऽ कऽ तऽ मानि लिअ नीतीश बाबू विभिन्न योजना आनि रहलखिन यऽ, एकर लाभ अहाँ सब गोटाके मानि लिअ कोनो अहू पर हमरा कहऽके अछि कि गाँवमे 10,000 रुपया भेट गेलै, लेकिन महिला सबके एतेक मतलब सुविधा नहि छनि जे ओ कोन बिजनेस करथिन, हुनका जानकारी नहि छनि, ज्ञानके अभाव छनि। ओ पैसा ओ खर्च कऽ लेथिन आ फेर तकर बाद अगर अहाँ सब जेबै असूलऽ लए जे पाइ देलहुँ, आब हमरा लाउ सूद समेत, तऽ कहाँसँ लौटेती? ओकरा स्पष्ट केने छथिन जे ई 10,000 वापस नहि लेल जेतै आ जे बिजनेस करथिन हुनका आओर 2 लाख टका जे छै से प्रोत्साहनमे देल जेतै। बिजनेस जो करती ताहूके लेल प्रशिक्षण चाही। हमरा जनैत प्रशिक्षण नहि भेटतनि तऽ ओ केना करती? किएक तऽ ओ नहि बुझि पबै छथिन जे हम की करू, ओ सामान हम कतऽ बाजारमे बेचबै। ओहि लए तऽ केओ सदस्य होइ जे अहाँके कहए जे अहाँ सदस्य पाइ लेलियै तऽ अहाँ वएह आदमी, अहाँ ई रोजगार करू आओर ओकरा बाजार तक हम पहुँचायब। एकटा मैनेजमेंट करता हेबाक चाही जे मानि लिअ जीविका दीदी कोनो सामान बना रहलखिन या ओकरा सप्लाई करबाक, ओकरा एक आदमी अहाँ नियुक्त करियौ जे हर आदमीके काज डिवाइड कऽ दै, अहाँ ई बिजनेस करू, अहाँ ई बिजनेस करू आओर ओकरा बाजारीकरण हम करब। नहि तऽ तखने ई जाकऽ सुचारू रूपसँ सफल हेतै, नहि तऽ बाकी पैसा लऽ कऽ लोक खा पी कऽ बैस जेथिन आओर ओकर बाद ओ 2 लाख वालाके कोनो हिसाब किताब हेबे नहि करतै। किएक तऽ नहि ओ किछु करथिन, ने हुनका 2 लाख भेटतनि, ने ओ बिजनेस आगाँ बढ़ेथिन। जहन कि पहिले गाँवमे छलैया अहाँके कांग्रेस, बांग तूर लोक करै छलै, औरत सब तऽ किछु तऽ काज करै छलै। आब खाली मोबाइल हाथमे छै, खर्चाके घर छै, ओ पाइ कतऽसँ एतै? खाय लए तऽ लोकके भेटै नहि छै गाँवमे आ सालमे जे छै 3,000 आ 4,000 के बैंक पैक भरबिया मोबाइल। घर में आटा रहे कि नहि रहे, मोबाइल में डाटा रहे के चाही। हँ, तऽ ओ डाटा जे रहतै तऽ फेर ओकर कते दिन चलतै? ओहि लए औरत जहन सक्षम हेथिन, ओ मोबाइलके उपयोग बिजनेसमे होइ, तऽ ताहिके लेल अहाँके केओ सक्षम आदमी गाँवमे छथि तऽ ओ देखाबऽ वाला होथिन हुनका रास्ता जेकि अहाँ ई काज करू, अहाँके हम बाजार देब, तखन ओ सक्सेस हेतै, वरना ओ सक्सेस नहि हेतै। बहुत नीक सुझाव देलथि यऽ जे मानि लिअ जीविका दीदी सबके जे 10,000 भेट रहल छै, ओकरा की केना काज कयल जाय। चूँकि कहलथि यऽ जे मानि लिअ बहुत एहन जीविका दीदी छथिन जिनका पतो नहि छनि जे ओ पाइके की कयल जेतै, हम की बिजनेस करी, केना करी। हमरा कच्चा माल केना आयत, हम ओकरा बाजारमे केना जे छै से मुद्रीकरण कऽ सकी, एहि सबटा चीज पर बहुत नीक विचार कहलथि यऽ। हमसब आओर आगू चलै छी आओर लोक सब संगे बातचीत करै छी। विधानसभा के चुनाव छै, सौंसे जाइ छी हमसब, अलग अलग बात सामने आबै छै। तीन गो चेहरा स्पष्ट रूप से देखा रहल यऽ। एकटा नीतीश बाबू जे एखन मुख्यमंत्री छथिन, एकटा लालू प्रसाद यादव जी के लड़का तेजस्वी यादव आ दोसर तेसर प्रशांत किशोर। एहि बेर अहाँ सबके झुकाव केम्हर छै? हमसब बीजेपी के छी खुलेआम। आइ स्टेशन पर में की बात छै, जिनका संगे बात करै छी सब कहै छथि हम बीजेपी के छी, हमसब बीजेपी के। बीजेपी के छै, चाहे केओ ठाढ़ रहे, मोदी छै। की खासियत देखै छी? हमरा सबके बहुत खासियत छै। जेना? मोदी छै तऽ हिन्दू छै, ब्राह्मण अथी छै, हिन्दू छै। हमसब मोदी के देबै, बीजेपी के देबै, आँखि मुनि कऽ देबै। मतलब हिंदुत्व के लेल जे छै से मोदी जी के मानै छै, लेकिन एखन तऽ बिहार में नीतीश कुमार बनथिन मुख्यमंत्री। मोदी तऽ ओकरे ओकरे छै ने, ओकरे अथी मिलाल छै ने, एजेंडा तऽ ओकरे छै। तखन हमसब नीतीश के, हमसब बीजेपी के दै छी। आ एहिठिमा मानि लिअ रोजगार और विकास ई सब मायने नहि रहतै? रोजगार किया नहि रहै? रोजगार दैते छै। जेना एखन तेजस्वी यादव कहलखिन यऽ जे अगर हमर सबके सरकार बनैया तऽ हर परिवार में एकटा के सरकारी नौकरी देब। वोट लै के लेल बहुत केओ किछु कहै छै, लेकिन करै ला किछु नहि करै छै लोक। वोट करे लै के लेल बहुत किछु करै छै, लेकिन बादमे किछु नहि। इएह बात हम ओहिठिमा एगो चाचा जी के पुछलियनि तऽ ओ कहलथि जेनाकि झारखंडमे 2500 हेमंत सोरेन कऽ देलकै 18 साल से लऽ कऽ 50 सालके औरतके, लेकिन बादमे फेर छटनाइ चालू कऽ रहल छै। ओहि कालमे तऽ सबके देलकै, लेकिन आब छटनाइ कऽ रहल छै। एकटा सोशल मीडिया पर मे वायरल भऽ रहल छै इएह बात के, इएह सवाल पर मे, जे मानि लिअ तेजस्वी जी जे कहि रहलखिन या तऽ ओ एकटा चाचा जी कहलखिन जे हमर जहन ओहि समय मे विवाह भेल रहै ने तऽ हमहूँ सासुर मे अहिना कहने रहियै जे नीक घर, टाइल्स लागल रहतै, नौकर चाकर काज करैत रहतै, आ विवाह भेलाके बाद फेर वएह कहानी। तऽ सएह चीज तेजस्वियो जी के देखै छियै जे मानि लिअ एखन चुनाव छै तऽ वोट लै दुआरे ई सबटा कहि रहलखिन यऽ, लेकिन मानि लिअ सरकार एतै तऽ फेर वएह बला। बस वएह हाथ कतऽसँ देथिन ओते सर्विस हर घरमे कहाँसँ देथिन ओ? अच्छा, अहाँ सब तऽ 90 के दशक देखने छियै, जे समय में लालू जी, माननीय राबड़ी देवी ई सब मुख्यमंत्री छलखिन यऽ। ओहि समय के और एखनका समय में की अंतर अहाँ सबके देखा रहल? जब लालू मुख्यमंत्री रहथि तऽ एतेक जब औंठा निशान में छै तकरो मुख्यमंत्री बना देलकै राबड़ी देवी के। बुझलियै? हुनका तऽ खाली अथी भैंसा चौरा वाला हिनका हिसाब किताब छनि, ओ तऽ दोसरे बात छै हुनकर, बुझलियै ने? ओ बात छोड़ि दियौ, हमरा सबके बीजेपी के देबाक छै, देब। चलू, चाचा जी स्पष्ट कहि देलथि जे हमरा सबके बीजेपी के देबाक यऽ, बीजेपी के देबै। कारण बड़ी नीक कहलथि यऽ जे हिंदुत्व के पार्टी बीजेपी छियै और हिंदुत्व के लेल जे छै से हमसब हुनका वोट दै छियै। और हमसब किछु युवा सब छथि, हिनको सब संगे बात करै छी। चूँकि एकटा डायलॉग छै, जिस ओर जवानी चलती है उस ओर जमाना चलता है। की नाम यऽ भाई साहब? विश्वनाथ झा। की देखै छियै एहि बेर विधानसभा के चुनाव? एहिबेर फेरसँ नीतीश जी रहता। किया? कियाकि जे स्टूडेंटके छै, पर साल जे 4% ब्याज स्टूडेंट क्रेडिट कार्ड पर छलै, ओहो माफ कऽ और युवाके लिए बहुत चीज देलखिन हेँ, जेना युवाके बेरोजगार भत्ता। बहुत जे बेरोजगार छथिन, मैट्रिक ग्रेजुएशन कऽ कऽ बैसल छथिन मधुबनीमे, ओहो अपन बेरोजगारी भत्ता भरि कऽ सरकारसँ किछु पैसा लै छथिन। आओर बात करी जे युवा सब एहि दुआरे हुनका तरफ छनि जे कियाकि एगो युवा चेहरा हुनका पास चिराग पासवान छै, कियाकि एहि बेर ज्यादा उम्मीद छै जे चिराग पासवान के बीजेपी सीएम बना एखने एखने हमसब बाहर में बात करैत रही तऽ बाहर में एकटा बात आयल छलै, जेनाहि अहाँ कहलियै जे युवा के लेल ओ काज करै छथिन, तऽ ओ कहलथि जे युवा सबके पटना में शिक्षक बहाली के नाम पर में तऽ फल्ला चिल्ला के नाम पर में लाठियो तऽ युवे के पड़ै छै ने। तऽ युवा ओतऽ बदमाशी करते तऽ युवे के लाठी पड़तै ने दोसर। का कटाक्ष के लिए, युवा बदमाशी करते तऽ लाठी ओकरे पड़तै। हाँ, युवा अगर सज्जन छै तऽ ओ नौकरियो पैलकै। लेकिन प्रशांत किशोर के तरफ बहुत बेसी युवा सबके खिंचाव जा रहल छै। प्रशांत किशोर के तरफ एहि दुआरे जा रहल छै कियाकि ओ नया चेहरा छथिन। लोक चाहि रहल छै जे बिहार मे एगो नया चेहरा सेहो उभरि कऽ आबे, पर प्रशांत किशोर जी एहि बेर ई पक्का फिक्स छै जे एहि बेर ओ नहि जीतता आ 1 से 2 साल के आगू मे आबि कऽ ओ फेर जीतता अखन, कियाकि ओ पहिल चेहरा छै। चलू, और लोक सब संगे हम सब बेरा बेरी जे छै से बातचीत करै छी। सबके झुकाव केम्हर रहतै एहि बेर? झुकाव जे छै से स्वाभाविक छै जे अखन काजके देखैत जे एनडीए सरकार बहुत बढ़िआँ काज केलखिन हेँ, तऽ ऑफकोर्स हमसब हुनके सपोर्ट करबै। आओर नीतीश बाबू, मानि लिअ एनडीए सरकार के की खासियत अहाँ सबके नीक लागल? चूँकि स्टेशन पर जखन हमसब बातचीत केलियनि, बहुतो आदमी से बात केलियनि, 80% आदमी कहै छथिन जे एनडीए के सरकार, एनडीए के सरकार। की है? अखन गवर्नमेंटमे सेहो एनडीए के सरकार छनि, आओर इम्हर जेना जनता दल यूनाइटेड सब मिलकऽ बहुत प्रोग्रेस वाला काज केलखिन हँ मिथिलाके लेल। जेना मखानाके जीआई टैग भेटलैए, रोडके बहुत बढ़िआँ काज सब भेलैए, अहाँके मधुबनी स्टेशनके सेहो बढ़िआँ केलखिन हेँ, आओर शिक्षा पर सेहो बहुत बढ़िआँ ध्यान दऽ, तऽ कतहु ने कतहु बहुत बढ़िआँ। अगर एहिबेर फेर सरकार बनै छै तऽ हमरा सबके लगैए जे बिहारके लेल बहुत बढ़िआँ रहतै आओर बहुत सुन्दर रहतै। एकटा चीज तेजस्वी जी कहलखिन या जे हर हमर सरकार आबैया तऽ हर परिवार के जे छै से एकटा के जंगल राज आबि जेतै, जंगल राज आबि जेतै फेर। मतलब लालू जी के समय में वो बात चले तऽ हुनकर लड़का तऽ भऽ सकैया। अरे तऽ जेहन पेड़ रहतै ओहने अथी निकलतै ने। एकटा ऑप्शन तऽ आओर छै ने, प्रशांत किशोर जी तऽ छथिन, ओ हुनका तऽ नहि कोनो छै। किशोर जी के अखन टाइम लगतै, अखन बड टाइम लगतै हुनका। राजनीति में कहै छथिन जे ओ चारू कात सरकार बना के। अरे किछो बनेता, एहि साल हुनका किछु नहि हेतै। अगला अगला ला हुनका मेहनत करऽ पड़तै, एहि बेर अखन नहि हेतै। एहि साल खाली ओ मेहनत केलखिन या बिहार के बुझौत तकर बाद बुझौत अपन बनाबैत, फील्ड बनाबैत, ओहिमे हुनकर टाइम चलि जेतै एहि बेर। अहाँ सब मधुबनीये जिला से छियै? हँ, मधुबनी जिला से छियै। अपन मतलब कारोबार अपन करै छियै सबगोटा? देखै छियै जे पहिले के समय में फिरौती तिरौती सबटा। एहि बेर मधुबनी की की मुद्दा के लऽ के जे छै मधुबनी से एहि बेर चुनाव छै? देखियौ, पूरा मधुबनी छोड़ि दियौ, पूरा बिहारमे मुद्दा विकास होबऽके छै। आर कोनो मुद्दा हमरा हिसाबे यूजलेस छै। विकास, रोजगार।